खेनाइ पिनाइ बनि गेल कनिया? हँ माँ, बनि गेलै। तरकारी तरकारी करै काल नहि दिक्कत होइ छै, असल रोटी बेलै काल लगतन जे गर्मीसँ नीक मोन ओल बाउल कऽ देलक। हँ कनिया, गर्मीमे तऽ रोटिए अबूह लगैत रहै छै। आउ एतऽ पलङ्ग पर हमरे लग बैसू। नहि नहि माँ, हिनका बराबर केना हम पलङ्ग पर आबि कऽ बैसब? ई हमर साउस छथि, हम हिनकर पुतोहु छियनि, बराबरमे आबि कऽ केना बैसब? ई पलङ्ग पर छथि तऽ हम कुर्सी पर बैसै छी। बाप रे बा, नजरि नहि लागे। आइ काल्हिके जमानामे एहन पुतोहु भेनाइ बड़ मुश्किल बात छै। एनाहिते हमेशा साउसके मान सम्मान देने रहबै। इएह लए लोक घर परिवार देख कऽ बेटाके बियाह करैए। लेकिन कनिया, अगर अहाँ एहि कुर्सी पर, एहि पलङ्ग पर हमरा सङ्गे अहाँ नहि बैसलहुँ आ कुर्सी पर बैसलहुँ हेँ, अगर हम पलङ्ग परसँ उतरि कऽ कुर्सी पर बैस जाइ तखन अहाँ कतऽ बैसबै? ई कुर्सी पर बैस रहथिन तऽ हम कतऽ बैसबै? हम नीचाँमे पटिया ओछा कऽ आ पटिया पर बैसबै। बाप रे बा, रनियाके नजरि नहि लागे। फूले नहि समाइ छी हम, एहन सुन्दर पुतहु आबक युगमे। लेकिन एकटा बात कहू तऽ कनिया, अगर हम कुर्सी पर से उतरि कऽ पटिया पर जाकऽ बैस रहब तखन अहाँ कतऽ बैसबै? ई पटिया पर बैस रहथिन तऽ हम कतऽ बैसबै? हम माटि पर घिसकि कऽ बैस रहबै। बाप रे बा, हाय रे हमर रनिया, खुशीसँ हमरा हार्ट अटैक नहि भऽ जाय। 100टा पुतोहुमे से एकटा पुतोहु हमर रनिया, एते ज्ञानी, एते बुद्धिमानी, एते मान सम्मान करे वाली साउसके। लेकिन कनिया, एकटा बात आओर कनि बता दिअ हमरा जे अगर हम माटि पर बैस रहब पटिया पर से उतरि कऽ तखन अहाँ कतऽ बैसबै? ई जे माटि पर बैस रहथिन तखन हम कतऽ बैसबै? खदिया खुनि कऽ आ खदियामे बैस रहबै। बाप रे, कोनो जन्मक हमरा फलमे रूपमे अहाँ भेटल छी कनिया, नहि तऽ एखनका एखनका पुतहु सब घरे घरे ढोल बजबै छै, ढोल मृदंग संग, मृदंग संग। हमर नसीब देखू, हमर पूजा पाठके असर अइ कनिया। लेकिन एकटा बात बताउ तऽ कनिया आओर कनि, अगर हम खदियामे जाकऽ बैस रहू तखन अहाँ की करबै? ई खदियामे बैस रहथिन तखन हम कतऽ बैसबै? तखन हम कतहु नहि बैसबै। खदियाके ऊपरसँ नीक माटि भरि देबनि आ हिनकर कामे खलास कऽ देबनि। बाप रो बा, घरे घरे सुनै छियै जे पुतहु सब एहन बंकरा आबि गेलैए, तऽ ओ तऽ मुँहेके बंकरा रहै छै। एहि मौगिया हमरा मारि देत, कहिया झाँपि देब, सारा पीट देत हमर। माथ कपार नहि धुलत। आब ई जे एक गोटाके एते पाछा पड़थिन तऽ ओ पाछा उलटि कऽ तऽ छोड़तनि नहि ने ने। आ इएह दुआरे कहै छै ककरो ओते पाछा नहि पड़ी।